स्वर्ग से सुंदर सपनों से प्यारा छै अपन परिवार। स्वर्ग से सुंदर सपनों से प्यारा छै अपन परिवार। अरे मिल जुल के सब साथे रहबै एतै ने कहियो दरार, कि अपन साथ न छूटे, कि ई परिवार न टूटे। राम जी के इच्छा से हमर 3 टा पुत्र या आ तीनों पुत्र हमर प्रदेश खटि रहल हन आ तीनों के सब पत्नी छै। बेटा हमर कहल के कि बाबूजी हम तो प्रदेश जाइ छी, लेकिन अपने जे घर के सम्हारि के राखब। ताहि दुआरे कनिया अहाँ सबके कहि रहल छी कि तीनों दियादनी हिल मिल के रहब आ हिल मिल के परिवार चलायब। जेना जे झाड़ू के तिल्ली एक जगह रहै छै तऽ ओ झाड़ू बनि कऽ जे है बाजार में 100 रुपया में बिकाइ छै। आ जखने ओ झाड़ू के तिल्ली चारू तरफ बिखरि जाइ छै ओहि झाड़ू के कोनो महत्व नहि रहै है। ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि तीनों दियादनी मिल कऽ रहब तऽ परिवार नीक जकाँ चलत। चलू। तुम गरीबों के चुनो वो तुम्हारी चुनेगा, तुम एक पैसा दोगे वो 10 लाख देगा, तुम गरीबों की चुनो। बाबू ओ बौआ आइ तऽ एकोटा रुपैयो नहि पड़लै अपना सबके। आइ से तऽ सहिए ने कहै छी बौआ, कोना अपना सबके दिन दुनिया कते बाबू। पहिले तऽ के कोइ दैयो दै छलै, आइ तऽ के बोनियो नहि देल। कते देल छै अपना सब एतऽ बैठल छियै, कोइ एहन दाता नहि आबै छै जे अपना सबके पेट भरे के लेल 2 गो रुपैआ देतै। से तऽ सहिए ने कहै छी बौआ, एहन एहन छै से कोइ जल्दी दान नहि करैत रहै छै, फेक दै छै भल सही मगर करै नहि छै। बाबू हमरा तऽ बलजोल भूख लागि गेल, बलजोल भूख लागि गेल। हम तऽ लाइटो नहि खेलियै, 2 गो छोहाली छलै ओहो तोले हम दऽ देलियै खाइ लए। सहिए ने कहै छी बौआ, हमरा दऽ देली तू मगर तू नहि केली तऽ हमरा नहि छै टेंशन बौआ, केना खेबै नहि खेबै। बाबू एगो बात कहिया बाज ने बौआ, अपन सबके किस्मत केहन है हो। अपना जब देखा खाय खाय के लेल तल छै छियै आ कोनो कोनो आदमी के देखा एते ने धन बीते कि उ अन्य लोग फेकै छै। से तऽ सहिए नहि कहै छी बौआ, एहन छै से कते फेक दै छै मगर गरीब के जल्दी दान नहि करै छै। कोनो कोनो तऽ एहन एहन लोग छै मातबल जे देखा लीतल के लीतल दूध मंदिर में जाइ छै आ भगवान पर चढ़ा के बहा दै छै। से तऽ सहिए नहि कहै छी बौआ, चढ़ा दै छै मगर गरीब के दूध दै छै खा लेतै से नहि। इएह दूध खातिर एक बूंद दूध खातिर हॉस्पिटल में बच्चा मरि जाइ है। से तऽ सहिए नहि कहै छी बौआ, मरि जाइ छै। बाबू हमरा तऽ किछु समझ में नहि आबैया कि अपन सबके दिन दुनिया कोना कटतै। इएह तऽ हमरा यऽ कहिया तक अपना जब भीख मांगैत रहबै, कहिया तक एना रहबै, कहिया तक दिन जिंदगी कटतै। भगवानों के लीला लेकिन अपना पाल छै। से तऽ सहिए रहै, ककरो कोथिए कोथिए चल आ ककरो लोतियो पर नहि लूल। हे भगवान, हे भगवान, अब तोले पर हम छी आछली, अब तू यहाँ जे कह मालिक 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 किछु खाय लए हमरा दऽ दिअ, किछु पाइ दऽ दिअ मालिक, अहाँके प्याल पकड़े छी मालिक। हम लाइटे छै किछु नहि केलहुँ हन, अखन तक हम भूखले छी मालिक। हमरा भलचल छै, भूख लागल है मालिक। मालिक दऽ दे ने, किछु पाइ दऽ दिअ या खाय लए कोनो चीज दऽ दिअ मालिक। कनिया सब किछु दान कऽ दिअ, गाय दिन तरैत रहल छी। देखू बहिन जी, माता जी, देखियौ कहै नहि छै दान दिए धन ना घटे। अहाँ दान पुण्य करबै, अहाँके भगवान भगवती भलल फूलल लागत घर परिवार में। अहाँ दान पुण्य करू कनिया, कनि दान पुण्य कऽ लिअ किछु गरीब के। सुनू सुनू, आउ इधर, आगाओ आगाओ अहाँ सब। अरे के छी अहाँ सब आ ई कोन धंधा चालू केलहुँ हन अपने सब? की कहू मालिक, भीख मांगि रहल छियै। भीख मांगि रहल छी? हाँ मालिक, हम सब बहुत गरीब आदमी छी, हमरा सबके तऽ खाइयो पर आफत यऽ। कतऽ छै खायब पियब? ताहि दुआरे भीख मांगि के जे 2 गो रुपैआ होइए, जे दाता जे दैया अन्न पानि खाय लए, उएह खा के रहै छी। की कहू मालिक, बहुत गरीब छी। एते ताहि ने दुआरे गरीब भीख छी से मांगै ने छी। खाय भी रहै छी, मरि रहल छी, तड़पि रहल छी। नहि तऽ अहाँ सबके ई 10-5 जे रुपैआ दै छै, ओहिसँ अहाँ सबके परवरिश भऽ जायत, आँय, घर परिवार चलि जायत अहाँ सबके। की कहिए मालिक, जे लिखला रहै छै से तऽ करैए पड़तै। छोड़े वाला तऽ नहि छै जे हमसब छोड़ि दियै। अरे, आरो कोनो काम काज अपने सब कऽ सकै छी। आ ई देखियौ तऽ, ई नाबालिग बेचारा, किशोर अवस्थामे, जखने पढ़े लिखे के उम्र छै एकर, आ से भीख भीख मांगि रहल छै। एनामे तऽ अहाँ जिंदगी भरि भीख मांगिते रहि जायब। तऽ की करियै मालिक, हमरा तऽ ओहिके तऽ उपाये नहि छै जे सब एकरा पढ़ैए लिखैए, किछु बनैए आगे। देखियौ, ई बात कहिया मालिक? दुनिया में कोई गरीब नहीं है। गरीब तऽ ओ व्यक्ति होइ छै जे हाथ पैर से लाचार होइ छै, नांगर होइ छै, लूल होइ छै, अपंग होइ छै। लेकिन अपने सब तऽ सुरक्षित छी, हाथो देने है, पैरो देने है, अपने सब तऽ कमा के खा सकै छी ना? मालिक, तऽ हम अनाथ छियै, तेहन छियै से की हमरा कोई कतौ राखिते नहि छै मालिक। सही बात कहै। के रखतै? हमर बाबूजी तऽ देखबे करै छियै मालिक, गुल भेलखुन, हिनका कोई काम पर रखबे नहि करै छथुन। आ हम मालिक, हम तऽ अखन नाबालिग छी, अखन बच्चा छी। हमरा कोई कोई काज पर राखै लए तैयार नहि होइ छै। कोई कन हम तोला रखबो काज पर तऽ हमरा पुलिस वाला पकड़ के लऽ जाय। तऽ अहीं कहियो मालिक, हम कतऽ जइयै काज करै लए? बौआ, तोर तऽ अखनी पढ़ऽ लिखऽ वाला उम्र छौ, अखनी तोहर कैरियर खराब भऽ रहल छौ ई भीख जे मांगि रहल छा से। ऐसे तोहर जिंदगी नहि कटे वाला छौ। बाबूजी, कहलियनि हुनका सबके अपना घर पर लऽ चलत ने। ओ भी ई कते नीक लगै छै देखथुन तऽ, किछु कामे कऽ देतै। आँ, अपना घर पकड़ के लऽ चलत। सही बात कहै छथि बाबूजी। ई कक्का के भी अपना घर पर लऽ चलथिन, कम से कम फूल बाड़ी में पानी तानी पटा देते, हमरा सबके काम काज में हाथ बटा देते। आँय? हाँ बाबूजी, सहिए कहै छी। ई बौआ जे रहथुन तऽ हमरा सबके कोनो टोल टिकोला कऽ देतै काम काजमे। ठीक यऽ दीदी? हाँ, सही बात छै। ठीके कहै छी कनिया, ठीके कहै छी अहाँ सब। अरे, अपना सबके तऽ भगवान कोनो कमिए नहि देने छै। आ ओहि घरमे अगर ई दुनू आदमी रहतै तऽ कोन दिक्कत छै? कोन दिक्कत छै? घरके बेचारा टहल बजा देतै, ई कोनो काम धंधा कऽ देतै, तऽ अहाँ सबके नीक रहत। ओहो से नहीं होते तऽ बौआ के नाम लिखा देबै स्कूल में, पढ़तै। हाँ, हम एहि बच्चाके पूरा जिम्मेवारी लेबै, पढ़ेबै लिखेबै, आ अपने सबके कोनो न कोनो टहल टिकोरा करिए देतै। हाँ, लऽ चलथिन अपना घर पर। सुनो, अहाँ सब हमरा घर चलबै। हाँ मालिक, हाँ, कहि रहल छी तऽ जे कहबै से हम हर चीज जा। मालिक, अहाँ अपना घर लऽ जेबै हमरा सबके? हाँ, अब अहाँ सबके भीख दुख नहि मांगऽ पड़त। हमरा घरमे रहब, हमर घरक काम जे है जे हेतै से करब अपने सब, ओतै खायब पियब, आ एहि बच्चाके ओतै पर पढ़ेबै तहन तऽ लिखेबै। धन्यवाद मालिक, ई सब ऑफर मिल रहल छै तऽ हम सब जाइ लए तैयार छी। हाँ मालिक, हम दुनू बापुत जाय लए तैयार छी अहाँके ओतऽ। हाँ, चल। बहुत बहुत धन्यवाद मालिक, जे अहाँ अपना घर पर लऽ जाय लए तैयार छी। ई बाटी छोड़ि दिया ने। अपन बिस्तर लऽ लिअ। नहीं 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 नहीं, बिस्तर है ना अपना बिस्तर घरे। किया लेके चलते? अपने हाँ, कोनो चल, कमी छै चल। कोनो चीज के? चल। चल चल चल। हम छी मंगला। की काम? बाहर निकलू ना। घोड़ा काका नहि छथिन? ओ तऽ मालिक मंदिर गेल छथिन। ओ मंदिर गेल छथिन? कते देर में एथिन? आबिते हेथिन। ताले बैठू ना। नहि, ठीके छै, ठीके छै। मालिक आबि गेलखिन। प्रणाम ढोलबा काका। प्रणाम। कहाँ गेल छल? की बात मंगला? अरे, काम छल तोरा से। ठीक है, यहाँ से जाओ, जाओ अंदर जाओ, अहाँ से जाओ अंदर। की काका, मंदिर गेल छल? आब आइ आब भैया काका। ई गांव के तीन तीन टा पोखरी जोति रहल छ। खूब माल छापि रहल छ, तऽ हमरो पार्टनरशिप में राखि लाना। जे पैसा लगतै दुनू गोटा मिलके लगेबै, आ जे मुनाफा होतै आधा आधा बांटि लेबै। ओ, तो वही पोखरी में तोरा पार्टनर रख लियो हम? हाँ। नहीं, देख मंगला, उ पोखरी हम अकेले जोते छी आ अकेले जोतब। ओहिमे पार्टनर होइके कोनो जरूरत नहीं है का। आ ओना तोरा संगे जगह संगे पार्टनर बनि गेली हन, सब बर्बाद भऽ गेलै हन, सब आदमी बर्बाद भऽ गेलै। तऽ हम अपन बर्बादी नहीं चाहै छी। अरे में बर्बादी के कोन बात है, देखा प्यार से कहै छी मानि जा, बुझलह तू तो बिल्डिंग पीट देला रुपया कमा कमा के, हमरो बारे में सोचह न जे तू केहन छा लबरा लुच्छा से हम जे है सही से तोरा चिन्ह रहलियो हन, आ तोरा संगे पार्टनर बनि सकै छियौ? हरगिज नहीं। जो जो रास्ता देख तो अपन। अरे उ लबरा लुच्चा तू केकरा कहै छ? केकरा तू लबरा लुच्चा कहै छ? प्यार से तोरा तरेलिया हन, बुझलह? हां। आ जादे अथी नहीं करह, नहीं त हमरो दुनिया देखल है। नहीं कुछ छै करै छै त नहीं तें दोरे बुझी छ। हां तोरा बुझे कुछ नहीं होय वाला छ। केना नहीं हेते, सब कुछ हेते हमरा बुते। तू 1 लाख रुपया बोली लगेबा पोखर के, हम 1.5 लाख लगा देबी, तब की करबा? तें देखे नहीं हां, तें पोखर मिल नहीं जाओ तोरा, कमाने नहीं छा गडिया का, सबके बर्बाद कर दे तू पाटन बना बना कर, आ तू हमरा वजह से कर दे। पोखर मिले के तू बात करी छ, खाली बोली लगे दह। अगर तू 1 कहबा त हम 1.5 कहबै, बुझलह? अगर तू 2 लाख कहबा त हम 2.5 लाख कहबै, आ तब तोरा से तीनू के तीनू पोखरी छीन लेबा। आ तोरा रोड पर नहीं आन दिले त हमरो ना मंगला नहीं। ए त पैसा तोरा पर त हमरा पास पाई नहीं छे रे। आय तू जते कम चला कोई ऊपर हम चला के हम कहबै। अच्छा हां त जाबा अब तू जोतला जोतला तू पोखर, तब हम तोरा बता दै छ। हम दोस्ती के हाथ दर आयल छली, आई हमरा से दुश्मनी मोलक, ई दुश्मनी तोरा बहुत भारी पड़ जेता, तो सोच बहुत भारी पड़ जेता। रे तू अपना ला पहले सोच सोच अपना ला, ए कि अखनो भाई भैयारी में झगड़ा झांटी भ रहल हन, ए कोनो भाई से पहचान नहीं हो, आ आपस में मतभेद भेल हो। हमरो घर के निहार के देख ली, तीनों पुतौ के अखनो मिला के रखने छियै, आ जे कहै छियै से करै, कहै छियै उठ त उठै, आ कहै छियै बैठ त बैठै। ओ तो तू अपन घर के परतर देखा रहल छ। अरे जब तक तू रुपया दै छ ना तब तक तोहर पुतो तोरा कहल में है, जहिया रुपया देना है तू छोड़ देबा ना, घर से घसीट के तोरा बाहर फेंक देता। ओ हमरा घर में और नहीं त की एहन बात कहियो नहीं भ सकै, कहियो नहीं। ये संस्कार देने छियै संस्कार, हमर पुतो एहन तरह के कार्य कहियो नहीं क सकै। जो अपना साथ संस्कार इज्जत प्रतिष्ठा, तोर सब संस्कार इज्जत प्रतिष्ठा के नहीं हम जूता तोर मसैल के रगड़ दिलिए तो हमरो नाम मंगला नहीं। अच्छा तो ई अपना परिवार पर कूद रहल है, हैं परिवार पर, एकरा नहीं पूरा परिवार के तहस नस कर दिलिए, हमरो नाम मंगला नहीं। सबसे पहले एकरा घर ढाहे के लेल काज से पहले के एकटा ईटा के छोड़ाबे पड़ते, ईटा के छोड़ाबे त छोड़ाबे त छोड़ाबे त छोड़ाबे, सबटा ईटा छोड़ते घर अपने ढनमना के गिर जेते, बस तकर बाद खेल में असली मजा। हेलो हेलो, आइए कते बेर फोन केलु, फोन नहीं उठबै छलु अहाँ? यो बाबूजी के साथे गेल छलिए काली पूजा करेला मंदिर पर, ओ तीनों आदमी साथे छलिए। अच्छा मजली छुटकी सेहो गेल छला? हां। अच्छा सुनू, कहलौं जे पैसा द कहै छलिए, की बात? कहलौं कि हमरा भाई के अकाउंट पर भेजब पाई। भाई के अकाउंट पर? हाँ, डरो लागै है, आ एन्ने ओन्ने पैसा नहीं भेजब। एहि बेर में सोचलिए है कि सोना के 3 तल्ला झुमका बनेबै। हाँ तो अहाँ के भाई के अकाउंट पर पैसा भेजू? हाँ, किया कि एन्ने ओन्ने पाई जे भेजबै तो बाबूजी के पता चलि जेतै, आ दुनू दियादनी के पता चलि जेतै। ओ हाँ तो की कहै छै, अहाँ के बड़के भाई के अकाउंट पर लगा दै छी की? हाँ। आ जाके चोरा के अहाँ निकालि लेब, और ओते नहीं है तो सोनार के दऽ देबै। हाँ कहली कि 20-25 हजार रुपया भेज दे। आ सुनू ने, हाँ बाबूजी जे पूछत ने जे पाइयो ताइ भेजलकै हन, तऽ अहाँ कहबै जे नहीं भेजलकै। नहीं, आ हमरा फोन छियै, आ हमरा फोन करते तऽ हम कहबै तबियत खराब छै, महीना काजे नहीं लगलै। हाँ की केकरो अकाउंट पर पाई भेजे के जरूरी नहीं है। अच्छा ठीक छै, हम अहीं के हमर भाई के अकाउंट पर अइतै, हमरा चट दना भाई हमरा फोन क के कहतै आबेला, हम लहिरा जाके अपना गहना बना लेबै। अच्छा हाँ गे दाई गे दाई, एकटा जे हमर घर वाला छै से कमा कमा के बाबूजी के दऽ रहल छै, तऽ दीदी देखी सिखा रहल छै कि हमरा नैहरा में भाई के अकाउंट में भेजू, अतः से गहना पहन के आब तक हमरा नैहरा में देलक। नैहरा में हम सोचै छलियै कि बड़ दियादनी बहिन समान है, दीदी समान है, आ कते छल कपच करै है। अच्छा कहली रखै छी चोरा के फेर फोन करब। आबैते मजा, हमर घर वाला नैहरा में पाई भेजतै आ हम कान में के झुमका बनेबै आ झुमका जे पहिर के अयबै तऽ दुनू दियादनी के जरैबै जरै। ला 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 ला। छोटकी। हाँ दीदी। कहली कि सब दिन अहाँ परोठे छानैत रहू, हम बर्तने भाड़ा माजैत रहू। परोठा छानने में कोई अथी गड़बड़ी है से? गड़बड़ी नहीं। तऽ आइ की भेलै से बुझलियै ग? की भेलै हँ? जब हम पानि देला गेलियै टेबल पर तऽ दीदी भैया के की सिखबै छलै य? की सिखबै छलै हँ? कि जते कमाइ छियै ने ओहिमे पैसा हमरा नैहरा में भेजू आ ओतऽ से गहना गढ़ा के आयब, जे पेन के जे एतै ने कहते हमर माय बाप देला। अपना सबके जे सएह कमाइ छै तऽ पूरे बाबूजी के दऽ रहल छै। गे दाय गे दाय, एहन बात बड़की दीदी कहै छलै या? देख लियौ अपन सबके घर वाला जे कमाइ छै बाबूजी के दै छियै आ उ केहन चाहो रानी बनै छै, महारानी बनल है। उ गहना बना के नैहरा से जेतै छुमकते कते कि हमरा नैहरा के है। हम छोटकी हम सोचै नहि छलियै कि जेठकी दियादनी एहन निकलतै, लेकिन उ तरे तरे के बिनोइ है बिनोइ है। सुनू ने कथी कहै छी दीदी, अपना दुनू को अहाँ अपना घर ला के मना कर दियौ, हम अपना घर ला के मना कर दै छी। 1 रुपया घर में नहीं देते, अपनो से अकाउंट में पैसा जमा करब, अपनो से कमरधानी बनाएब, पायल बनाएब, टीका नथिया बनाएब आ नैहरा से पहिर के अबै, कहबै कि हमरो माय बाप देलक। हाँ ओना नहीं हेतै काम, नहीं बनतै ओना, नहीं नहीं बनतै ओना, ओएह सिखेबै तब हेतै। किया बड़की ओना करतै छोटकी किया नहीं करतै? छोटकी किया ईमानदारी करतै? हां एगो हो जतै महारानी एगो भिखार बन जतै। हां बड़ा चालाक है बड़की दीदी। इएह करबै जा, हम तऽ होय नहीं देबै एहन काम। आउ अहाँ सब अपने सबके जे काम समझा बुझा देलहुँ हँ, ईमानदारी से काम काज करो। हाँ मालिक, हम ईमानदारी से काज करब अहाँके। कन्या। हाँ बाबूजी। कहलहुँ कन्या खाना लऽ कऽ आबू। ठीक छै बाबूजी। चलो आबू अपने सब, बड्ड परेशानी छै। सुंदर लागे छै। हे अहाँ सब बनिया चलो, अहाँ सब चलू ओतऽ, चल बाहर, चल बाहर बाहर चलो चलो, अंदर घुसल चलि अबै। चल कहलहुँ छोटकी। हाँ दीदी। दूगो परोठा लाउ। लिउ। कहली कि नौकर के ओते सर पर चढ़ा के नहीं लोग रखे है। हाँ दीदी, बात अहाँ सहिए कहलियै, बुझलियै? घरे में लऽ के चलि गेलै सीधे। ठीके कहलियै। अबिते मात्र बर्तन कते राखल है, उ बर्तन मैते अने झाड़ू पोछा लगेलकै हँ, समझलियै? खाइ लए दिअ दिन तब। ठीक है लिअ लिअ, खा लिअ खा लिअ जल्दी, पोछा लगा दिअ, बर्तन से मारि देबै। खाती ना बाबूजी? अरे वाह, उ सब उधर की करै छै? खाना खाइ छै ए तऽ बाहर में बुझियौ। हेयौ देख लियौ कन्या। जी बाबूजी। ई की केलियै अहाँ? कहलियै बाबूजी खाना देलियै दुनू के। तऽ खाना देलियै तऽ एना एना तऽ लोक कुत्तो के नहि दै छै का? आँय ई कोन तरीका भेल अहाँके? कहलियै बाबूजी ओकरा सबके एहने खाना देबै ने। चुपचाप रहू। ई नौकर छै तऽ ओकरा घर के लऽ जाइ छथिन। चुपचाप रहू अहाँ, घर किया लऽ जाइ छियै? चल चलो अपने सब। कहीं कोई इंसान वाला विचारे नहीं। अहाँ किया तऽ मुँह तकै छी? धऽ के जाउ ना। बैसू बैसू कुर्सी पर। नहीं मालिक, हम नीचे में बैठ के खाइ छी। अरे अहाँ सब डराइ किया छी? कुर्सी पर बैसू आ खाओ खाना तऽ अहाँ सबके लेल आयल है। मालिक अहाँ कहाँ मालिक छी, हम कहाँ गरीब छी, तऽ अहाँके सामने में कुर्सी पर केना बैस के कहिए? देखू आइ दुनिया में कोई मालिक नहीं छै, सबके मालिक छै ऊपर वाला। और रहलै धनवीत के बात, तब लक्ष्मी जे छै बहुत चंचल होइ छै। आइ हमरा पास छै तऽ काल्हि अहाँके पास रहतै। बैठू बैठू, एहिमे कोनो बात नहीं छै। नहीं मालिक, तैयो अहाँके सामने में हम कुर्सी पर बैठ के कोना खा सकै छियै? ओनाहितो मालिक एतबे कहलियै, बहुते बड़का बात अहाँ कहि देलहुँ। हम एना कऽ लै छी मालिक, इएह एहि पथिया पर बैठ के खा लै छी की? अच्छा ठीक छै, बैठू। हाँ बैठू ओते बैठू। अब बाबू अब बैठा खा। अरे वाह, ई देखा, ई देखा बरखी के। इस सोफा जे सुते के चीज है का? आय ओइ पर सुतल है का? ये कन्या बरखी, बाप रे बाप, कहीं कोई अहाँ के संस्कार नहीं है, हैं? जे बैठल चीज पर अहाँ सुते आके सुत रहलियै। बाबूजी टीवी देखते देखते नींद पड़ गेलियै। औरत के कम से कम जे है बुझे के चाही, समझे के चाही जे सुते वाला जगह कतऽ छै आ बैठे वाला जगह कतऽ छै। बाबूजी गलती हो गेलै। आ जेना तेना सुति रहै छियै, ढंग से सुतल पड़ल करू जगह पर, ई नहि कि जहाँ तहाँ उलट पुलट जाओ। ठीक छै। जाओ। बुझो केना टीवी देखते देखते सुति रहलियै। मझली कहली कि खाना बनि गेल तऽ कनि हमरो खाना दऽ दैत रह, भूख लागल है। जाउ ने रसोई में राख ले, खा लेब। दूर जाओ, केना बोलै छी, टेर नाही, नहि देबे के तऽ नहि दू ना। एना कहीं लोक बजलक? लोक नहि बजतै, बड़ा एखन सुतल रहल, खाइ लए दिअ ने, खाइ लए दिअ, फोन पर बात करते फुर्सत नहि। मलकिनी हाथ कतऽ? हाँ, या या दिया, या या दिया, हे एहिमे एहिमे धऽ ले। एहिमे? हाँ हाँ, या सरिया। बाबू झूला। आ धो कऽ, हाथ धो कऽ। हाँ लिए, ई पोछा लिअ, पोछा मारि देबै, रसोई साफ कऽ दियौ, बर्तन उड़ै ने तऽ मारि देबै। ठीक छै मलकिनी, कऽ दै। बढ़िया करबै की? ठीक छै, ठीक छै। ठीक छै मलकिनी। मलकिनी काल्हि कोन बर्तन धोए के? बेसनिंग में नहीं सुझाई दैया बर्तन। इएह छ? हाँ। मलकिनी ठीक छै। या किचन वाला के साफ कर दू। किचन के बढ़िया से साफ सुथरा कर दियो, एकटा कुछो नहीं गिरे के चाहिए, आ गिरल रह तो हिसाब लगा ले। ठीक छै। हाँ। नहि, बढ़िया जेतै साफ कऽ देबै। बढ़िया जते साफ कर दियो। ठीक छै। कत्ता से भिखमंगा सबके उठा के लिए लगा घर में दिमाग। बौआ, ए बौआ। हाँ बाबू। बढ़िया जेतै साफ कऽ देब से बाजू ने। आ, बाबू बड़ सुंदर हम चमका दै छियै, देखा ना। हमहूँ बढ़िया जेतै साफ कऽ दै छियै से नाम लेतै। हाँ। की अतः तो कोलो चलबे वाला नहीं है, अतः तो छोटी अना के को दे अपन बुबिया जाए, देख जा। हाँ, देखा है ना। चलबै में नीक लागै छै। हाँ, धुए में, धुए में बड़ मजा आवे। जल्दी भऽ जेतै धुआ। हाँ। चलेंगे न हम तेल छात ए छाती मरते दम तक। आब आराम भेल छोटकी? हाँ ये दीदी, आब न अही भीख मंगा से झाड़ू आ पोछा लगेबी। झाड़ू लगेबै, पोछा लगेबै, बर्तन मजेबै आ बेडे पर खाना मंगेबै। हाँ, बाप रे बा। देखियौ, देखैत हेतै कान में के झुमका और देखैत हाँ, ऑर्डर करैत हेतै। आइए छोटकी आ मझली, की हमरा से कोनो दुश्मनी है जे दुनू फुसुर फुसुर हमर खिस्सा पिहानी करैत रहै छियै? हिनका से हमरा कथी के दुश्मनी हेतै? तऽ नहि दुश्मनी है तऽ हमरा कथी ला नहि टोकै छियै अहाँ दुनू? की हम हिनका काला न टोकबै तऽ फाउने पर रहै छथिन। हाँ, खाली देख ना, पराठा बेल के, भुजिया काट के, भात पुलाव बना के देना, कप कप खेते। आइए अहाँ दुनू जे हमरा एना बजै छियै से कोनो हम नहि घर के काम काज करै छी? आँय, अहाँ सब छोट हो के एते तेवर देखेबै? हम सब हिनका किया कुछो कहबै? कोन हमरा सबके मजा छै हिनका कहबै? आ ओ भी ई तऽ आब देखै छथिन भैया के, कहै छथिन फोन पर पैसा भेज दू हमरा मायके में, हम कान में के दू तल्ला तीन तल्ला बनेबै। तऽ पैसा भेजला अपना घर वाला के कहलिए, अहाँ के घर वाला के नहि ने कहै छी कोनो चीज? आँय। बाप रे बाप, अहाँ अपना घर वाला के कहलिए पैसा भेज दिया ना हमरा नहिरा, हमरा भाई के कांड में झुमका बनेबै। हमर सबके घर वाला नहीं कमाई छै, हम सब हमरा सबके शौक नहीं कमरधानी बनाओ, टीका बनाओ, नथिया बनाओ, हमर सबके शौक नहीं छै पहन के झमकाबे के। हाँ, नहि छै। टल्हा पेन पेन के घूमै छियै। कहाँ गेलू ए? है एकर सब के कल के बर्तन धोएला आ के कल के पोछा लगावेला? ओ तो बर्तन नहीं धोते तो मालिक है जे डाइनिंग टेबल लगा दिए, बैठल रहता आ चुप खाइत रहो। रहता। भिखारी तो भिखारी वाला काम नहीं करता। ठीक है ना कहै छोटकी? आँय, ई कहै हिनका कहै के मतलब है कि जत्ता हुनका सुतै छै तत्ता दिन सुति रहै। केकरा बिस्तर पे सुते ला लोलिए ग। अरे घर के गार्जियन हम छी, अब जे कहबै हम से होते कि अहाँ से कहबै से होते हैं? और नौकर के माथा पर चढ़ा के रखथिन, पढ़ा लिखा के अफसर बना देथिन। आई पूरा जायदाद जे है जितना धन रहत ओकरे नाम से लिख देथिन, कुछो कर नहीं हमरा कोन लेना देना। हां हां अहाँ के त वएह बात होई है, वएह बात। सुनला जी इधर आओ, इधर अहाँ के जे काम हम कहलौं जे फुलबाड़ी खाली कमा के छै त यहाँ फुलबाड़ी ना कमेबै। ई काम नहीं करती थे तो मलकानी तो मारबो करती थे ना। देखो घर में हम छे गार्जियन, हम जे काम से काम कैल करब। ठीक छै बाबा। हां मालिक। तू पढ़े ला जो, तू पढ़े ला जो, आइ से तू पढ़ाई लिखाई चालू कर। मालिक कहलो कि जे मलकिनी सब जे कोनो काम कदे क देला त नहीं क देबै। अरे छोट मोट जे काज कहतो न से काज बौआ क दी है, जेना दोकाने से कोनो सामान लबे के होते से आइन दी है। अच्छा, लेकिन बर्तन नहीं मजे के हो, बर्तन पर ध्यान पोछा दे निकाल दे ना। ना ठीक छै मालिक, बर्तन पोछा हम निकालबे। हाँ ठीक छै मालिक, त हम अखन कॉपी आ किताब सब लऽ के पढ़ै ला बैठ जाओ। हाँ अखन से पढ़ाई लिखाई तू चालू कर, कॉपी किताब लऽ के बैठ। आ चलू ठीक छै मालिक, हम फुलबाड़ी पता दै छी मालिक। चल ये मजली। हां दीदी। ये छोटकी। हां ये दीदी कते नीक लागै है। हां बुझै छै कि पिंजरा से आजाद भेलियै। घर में जे रहै छली ना पिंजरा में बंद छी तना दम घुटै छल ग। हां ये दीदी जेना बुझाय कि सांस अपना सब के मिलल है। रे छै तितली के तरह उड़ रहल छी अपना तो नहीं दीदी ओतबे नहीं। चलू अपना सब मॉल जे नहीं छै मॉल में मल्टीप्लाई में फिल्म देखब। ओ ये आ हम ने भोप अपने बनेबै। ये मजली कहली कि हम पूरा देह में पत्थर उत्थर घसबेबै आ बढ़िया से बब कट बनेबै केच के। से त बुझलिए खाय ला कोनो सोचलिए ग? खाय ला पिज्जा पिज्जा दुनिया भर के चीज खाय वाला है, आइसक्रीम सब खाएब, मोमो सब खाएब, बढ़िया बढ़िया चीज सब खाएब अपना सब। हां ये भाभी। हां बौआ बोलू की कहै छियै? ई दुनू किया घोकतै लेलकै हमरा से? ये कनिया अपन देवरे छथिन, कोनो आन छियै जे घोघ तानै छियै? अहाँ सब छोटे है। हम सब कहलियै भैंसुर होते। नहीं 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 नहीं। हां हम की कहै छियै बड़का भैंसुर छै ना त हम घोघ तानि लेलियै। नहीं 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 घोघ ताने के कोनो जरूरी नहीं छै, मुंह घारू दुनू। ई दियोर छै? हां त दियोर नहीं छियै त कथी लगै छी अहाँ के? हां कहू बौआ। कभी कभी जे है ना बुढ़बो दियोर लगै है की है भौजी? कहनो अहाँ सबके जते ऐश करे के है कऽ लिअ तीन गोटा, बुझलियै? एहि दुआरे कि बहुत जल्द अहाँ सब कटोरा लऽ के रोड पर भीख मांगे के लेल तैयार भऽ जाओ। यौ बौआ एहन बात किया बजै छियै? अरे एहन बात हम नहीं बजै छी, अहाँ के ससुर जे एकटा नौकर के पालने है, देखै छी ओकरा कते मानदान करे है। हाँ ये बौआ से त सही बात कहै छियै, नौकर के त माथा पर बैठैले है। हां ओ भी कुछो नै कर दै छै, कहै छै ओना कर। हम सब जे कहै छियै झाड़ू पोछा मारला त बुढ़ा कहै छै झाड़ू पोछा नहीं मारते पढ़तै लिखतै। देखियौ अरे एतबे न जते संपत्ति है ना घर घरारी सबटा उ नौकर के नाम करे वाला है। बुझियौ ये मझली। हां ये अपना सब कहियो एहन बातो नहीं सोचलियै कि बुढ़बा अपना साथ एते गद्दारी करत। करियो सकलै देखलियै भोरे भोरे जे कनि झाड़ू पोछा मारला त केना करके नीक काम धंधा करते। ओ भी न ओकरा पढ़ौनी लिखौनी जेना अपन औलाद तेना पढ़बै लिखबै छै। अपना सब पुतौ छै त अपना सबके कोनो कदरे नै करै, मोजर नै करै छथिन। हां अरे उ त उ बुढ़बा एतबे ने और बात कहै छल कि जते हमर बेटा कमा के दै है ने रुपैया तीनू बेटा सबटा अपन बैंक बैलेंस केने जाइ छियै, आ हम जे कहबै घर में से हुकुम चलते, ओकर तीनू के कोनो वैल्यू नै रहतै, बुझलियै? दाय के दाय एहन बात बुढ़बा सोचे ह। देखियो हम कहियो एहन बात नहीं सोचलियै ने घर वाला के सिखौलियै। ये मजली दीदी ओही से ने जितना रुपया जे कमाइ छै सब बाबूजी के अकाउंट में आबै छै। लेकिन एक बात सुन लिया छोटकी, आब ऐसा नहीं करे देबे, अपना अपना घर वाला के कहबै सबटा कमा कमा के हमरा सबके अकाउंट पर भेजू। हां हाँ, सही बात। अरे भौजी उ त उ कहै छल बुढ़बा की सबटा रुपया अपन बैंक बैलेंस क लेबे, आ उ जे नौकर के रखने है ओकरा ओ अपन औलाद बना लेत, अहाँ तीनू गोटा के धक्का मार के घर से बाहर निकल गए। ये मझली दीदी एते बात त अपना सब पहिले सोचबे नै केलियै। हां ई नौकरवा के सारा संपत्ति लिख देतै, अपना तीनों बेटा पुतोह के धक्का मार के घर से निकाल देते। ऐसे पहले जे बुढ़वा नौकरवा के कोनो चीज लिखे ओइसे पहले बुढ़वा के घर से धक्का मार के निकाले के है, तभिए जाके बात बनते। हां बुढ़वा के कथी धक्का, पहले नौकरवा के कोनो जाल में फंसाओ आ तब ओकरा भगबै छ, तब बुढ़वा के धक्का मार के भगाओ। आब एली अहाँ सब लाइन पर, आब एली अहाँ सब लाइन ठीके पर। कहलिए बौआ यो, एते दिन हम सब ई सब बात सोचबे नै केलिए, आइ अहीं ने नीक छली हमरा सबके कमाई हमर सबके घर वाला आ जमीन जथा नौकरवा के नाम से करता, ऐसन होय नै देबै। अहाँ सबके हित के बारे में हम कते सोचली, घर में रहै छी अहाँ सबके कोनो कहानी पता नै, हमरा सब चीज यो पता। बौआ हमरा सबके कोनो कहानी बतैते तब ना, हम सब त दाब दाब में रहै छियै, डर से सुक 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 तीनों आदमी करत रहै छी। आइ आइ अहाँ अच्छा छली तब ना हमरा सबके अच्छा बुद्धि ज्ञान सिखैली, एते ज्ञान हमरा सबके छला। अरे अपन सिया के कमाब तब खायब, तब बुढ़वा के तर में किया रहब, हैं कमाई खाइ छी अपन सिया के। एते दिन तक बुढ़वा के साथ मुड़ियो उठा के नहीं बोललिए, लेकिन आइ जे दासा करबै से बुढ़वा याद रखतै कि हां कोन दासा हमरा पुतौ सब कहलक। चलू चलू दियादनी चलू। काका तोरा हम की कहने रहिया कि बहुत जल्द तोरा जे है रोड पर लाके कटोरा लके भीख हम मंगेबा, आब वो दिन चले ले, तू तैयारी में लग जा। अया ये दीदी, ये दीदी हां नौकरवा त या सुत रही। हां ये छोटकी नौकर त दुनू सुतल छै, लेकिन ओकरा केना फसायल जाय, केना फसायल जाय, केना फसायल जाय। ई सोना के औंठी हाँ ओकरा झोरा में धऽ दै छी, तकर बाद देखबै एकर दुनू के हाल की होई। कहली छोटकी अहूँ पायल खोल के धऽ दियौ। हम देखियौ ने पायल के सोना के मंगलसूत्र देबै, हम पायल रखै छी खोल के। ई हमर सोना के जबिया रहतै धऽ दियौ, अहूँ कुछो धऽ दियौ खोल के। पायल हम धऽ दै छी चांदी के खोल के। चला चला आया अहाँ के ऊपर में नहीं पता चला। आब देखियो ई दुनू नौकर के की हालत। चलू ने ऊपर बाबूजी के आगू नाटक करू के हमर सबके पायल है कहाँ है, अहाँ के माँ उठी कहाँ, हम त हमर मंगलसूत्र ऊपर से मालिको से एड़ से मार खैते, हम तीनों दियादनी एकरा बढ़िया से मार के पटा। चलू मालिन पोखर छिना गेलै, के लेलकै पोखरि? मंगला। अरे साला कते बड़का धोखेबाजी हमरा संगे केलक मंगला, ई कते बड़का धोखाबाजी। ओहि पोखर से हम की की नहीं केली, आइ पोखर हमरा हाथ से चलि गेल, हाथ से चलि गेल पोखर। बाबूजी की भेल? कनिया की कहै छी, जाहि पोखर से जिंदगी भर हम कमाई करै छलहुँ, ओहि पोखरि से की की से की की नहीं केलहुँ, आ ओ पोखरि आइ मंगला के हाथ में चलि गेलै। पोखर छिना गेलै? हाँ पोखर छिना गेलै। ये दीदी की ये छोटकी, आब तो बाबूजी के पोखर छिना गेलै, आ जेहो पोखर से आमदनी होइ छलै अपना सबके जे दै छलै तऽ मानदान करै छलियै, आब तऽ ओहो हाथ से गेलै। पहिले कमाई खटाई छलै तब ना अपना से आगे पीछे करै छलै, आब तऽ कमाइयो खटा के नहीं देते। हाँ तऽ बुढ़बा के रहि के कोन फायदा हेतै? कोनो फायदा नहीं होतै बुढ़बा के रहि के। कहलियन बाबूजी आब तऽ पोखर हिनकर छिना गेलन, तऽ आब तऽ ई कोनो काम के नहीं छथिन। केहन बात करै छी कनिया, 3 साल से अहाँ सब कमा कमा कोई पोखर से देलहुँ, तब काम के छलियै, लेकिन अखनी हम कोनो काम केने छी, कोनो काम केने छी। ओनाहितो हमरा माथा घुमि रहल है जे पोखरि हाथ से छिना गेल, अब केना की हैत से कोनो हमरा दिमाग काज नहीं करल, कोनो दिमाग काज। अभी छोड़ दियो, अभी टेंशन में है। हाँ अपन सबके जे अगला प्लान छै से करे के छै। हाँ बहुत बड़ा धोखेबाजी केलक मंगला हमरा संगे, बहुत बड़ा धोखेबाजी केलक। ई नहीं करबाक चाही ओकरा, ई नहीं करबाक चाही। गेदा गेदा हमर सोना के औंठी की होल? ये मछली है छोटकी। हां दीदी। ये हां कथी के अहाँ सब हल्ला गुल्ला कर रहल छी? की भेल? बाबूजी कहलियन कि हमर सोना के अंगूठी देखलखिन। हां सोना के अंगूठी? हां सोना के मंगलसूत्र छल नैहरा से लौने छलियै पेड़ के कान। बाबूजी हमर पायल छलै चांदी के 20 भर के छलै हन। त गहना जेवर अहाँ सब कहै छै त अहाँ सब जनबै न ओकर हाल। हैं बुझियो कनिया कुछ समझ नहीं आबै है। कतऽ खोजबो? गेदाई गेदाई केहनो नहीं केहनो नहीं। अरे तो तीनों आदमी के गहना एके बेर हरा गेल। हैं बुझियो कोई हमर ई हरा गेल हमर ऊ हरा गेल। हेरा गेल हमरा कतऽ कहै छियै? नहीं नहीं चलू रहू सब ढूंढै छी। गेदाई गेदाई कतऽ हरा गेल? कतऽ हरा गेल? कहाँ केहनो केहनो नहीं कतौ ने कतौ अहाँ सब भूल गेल होबै। देखियौ ठीक से कतौ नहीं मिले है, कतौ नहीं मिले है। पूरा घर में छान मार लिए। गहना घरे में ना रहते ना रहते का त कहाँ गेलै? आसमान गिर गेलै? हैं कि दोसर आदमी घर में अबै है जाइए? दोसर आदमी त नहीं छै लेकिन कुछ घरे के आदमी छै ओहे होते ल लेने। कहे की मतलब है कनिया? की कहे के मतलब है अहाँ के? कहे के की मतलब छै जे घर के आदमी छै ना सेहे हेतै लेने। रे त घर में यहाँ छियै हम छियै के मतलब हम ल लेलियै? हिनकर नाम के फसाबै छल? एहि घर में और भी आदमी है ना? हैं दू दू गो नौकर के जे रखले छथिन। नौकर? देखो नौकर के बारे में एकटा बात नहीं अहाँ कहि सकै छी कियाकि ओ बिना पूछल त 5 रुपया नहीं उठा सकै है त ई सोना चांदी केना उठा लेतै? नहीं नहीं बाबूजी ओकरा फूल माला पहना देथिन ओ नौकर ओ अथी चोर नहीं हो सकले। आन नहीं होइ छलै चोरी मगर ओकरा अयला के बाद चोरी भेलै बुथिन ओहे ले ले। एते दिन से शादी क के आयल आज तक हमरा घर से खर नहीं गेला के कतौ। आय आइ हमर सोना के अंगूठी हेरा गेल, हमरा हमर पायल पायल हेरा गेल, मंगलसूत्र हेरा गेल, एकर चांदी के पायल हेरा गेलै हन। हैं ई तीन तीन गो गहना एके बार गायब भ जेतै। अरे ठीक हल्ला नहीं करो, हल्ला नहीं करो, अब ये पूछल जेतै। देख पूछथिन जल्दी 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 खोल। चल आओ। ए चुनालाल फट फट आओ उठ उठो। मालिक की बात मालिक? कहलियो तोरा सबके मालिक बात ई छलै कि स्कूल से एलियै ना पढ़ के। हां त एते हम छीता गेलै हमरा से बात पूछलियो। सुता गेलै हमर गहना सब चोरा लेला खा कैसे सुता गेलै? हां बोलबी की नहीं बोलबी ना चप्पल से मारबो अभी हम। गहना कौन गहना मालिक? कौन गहना? ओ कौन गहना मालिक? जब सीधी अभी से घी नहीं निकले ना त घी के करी टेस्ट कर दिए तब ये जाके निकले। हमर पायल कहाँ गेलै चोरा के? हमर सोना के अंगूठी पूछ रहा छै से ना कथी पूछ रहा छै? एना के कहै छै? मालिक हम नहीं कोनो गहना जानै छी नहीं कोनो पायल हम जानै छी। कहलियो त हमरा जे कथी ला पूछ रहल छी अहाँ सब? गहना के तू सब लेली? हां नहीं मालिक हम बगीचा कमा के सुति रहल चलिए। झोरा देखा त बाबूजी। हां झोरा तक झोरा ई पूछै छथिन कथी ला? उ झोरा देखतै कि हम चेक करबै। हम के बुझियौ ये सोना के अंगूठी हमर रखले छलक ये। बाबू चुनालाल ई कतऽ से एलै? कतऽ से एलै गहना जेवर? कतऽ से एलै गहना? एते जे प्रेम से बोलै छथिन से एकरा प्रेम के हां एक हम भले गरीब आदमी छी लेकिन हम चोर चुहाल नहीं छी। चोर कहतै कि हम चोरी करै छी नहीं छली त सामान कतऽ से एलै झोरा में? हम चलिए धो देना का झोरा में हम चोर नहीं हम। तरी जान के सोना पचास खोल लेलक हमर पायल। चल चल निकाल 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 निकाल। चल रे बहन चलो चलो गेट लगा। रे सही समय पर नहीं देखी तो चला तब तोरा का भैया देखी। हां चलो अपन से गहना मिल जाए ना। इनका दियादनी इ नौकरवा के त कोनो चाल में फंसा के घर से धक्का मार के त निकाल लिए ग। अब रहले बुढ़बा। हां बुढ़बो के घर से निकाले के। हां चलो। हां बाबूजी बाबूजी कहलियन कि नौकर चलि गेलन त कथी ला शोक मनाबै छथिन? जेना बुझाय कि हिनकर अपन सहोदरा बेटा रहल तेना शोक मनाबै छथिन। हमरा विश्वास नहीं होय है उ सब चोरी केने होते। हां हां विश्वास केना होते? ज्यादा विश्वास करै छलखिन ना तै दुआरे विश्वास घात केलकन। हां आ ओहो की अब त इहो कोनो काम के नहीं छथिन। हिनको पोखरी छिना गेल छन, कमा खटा के तब हमरा सबके देथिन न, ताहि दुआरे अहाँ सब हमरा माफ कऽ दिअ। हमरा पूरा विश्वास है कि अहाँ सब हमरा घर में चोरी नहीं केलक। हमर पुतहुआ सब जे अहाँ के फंसा कऽ और चोर साबित कऽ देलक। बहुत साजिश के साथ अहाँ के जे बदनाम कऽ देलक, बदनाम कऽ देलक। और अहाँ के नहीं, हमरो धक्का मारि कऽ घर से बाहर कऽ देलक, घर से बाहर। बुझियौ जिंदगी भर कमा कमा कऽ देलियै बेटा पुतहु के कि हमर बेटा पुतहु राज भोगतै। आइ देखियौ हमरा हाथ से पोखर छीना गेल, हम कतौ के नहीं रहली तऽ हमरा घर से बेघर कऽ देलक, घर से बेघर कऽ देलक। अब हम कतऽ जाउ हे भगवान, कतऽ जाउ? मालिक अहाँके कतहु जाइके जरूरी नहीं छै। अरे एते दिन तऽ हमरा दुनू बापूत के अहाँ परवरिश केलहुँ, खिएलहुँ पिएलहुँ। अब अहाँके जब एहन समय चलि एलै तऽ अहाँ कतऽ जेबै बतकै लए? एना करू मालिक, अहाँ चलू हमरा साथे, अहाँ चलू हमरा साथे, आ हम अहाँके कमा कटा के अहाँके खुआ पिया अहाँके सेवा करब, सेवा करब, कियाकि हमहूँ अहाँके बेटे दाखिल छी मालिक। अहाँ चलू हमरा घर। अरे अहाँके ना एते बड़का एहसान बंगला यऽ, लेकिन हमरा पास अखन तो हमरा एगो छोट झोपड़ी यऽ, उएह झोपड़ीमे सब गोटा रहब। चलू मालिक अहाँके हम कमा खटा के खिया पिया। चलू कोनो तरहके दुख नहि होइ दे मालिक, चाहे नून रोटी खेबै चाहे अहाँके हम खियाब। लोक सब कहै छै अपन अपन, आइ काल्हि के युग में तऽ अपन आन भऽ जाइ है और आन अपन भऽ जाइ छै, अपन भऽ जाइ छै। देखलिए दर्शक बंधु, यह जिंदगी के सच्चाई छै। जब तक गाय दूध दै छै तब तक गाय के सेवा कयल जाइ, आ जखने दूध देनाइ बंद कऽ दै छै तो गाय के कसाई हाथे बेच दै छै। आ वएह बात हमरा संगे भेल कि जब तक बेटा पुतहु के कमा खटा कऽ देलहुँ तब तक हमरा मानदान केलक। आइ हमरा हाथ से हमर रोजगार छूटि गेल, पोखरि हमर छीना गेल, तऽ हमरा घर से बेघर कऽ देलक। ताहि दुआरे एहन बात सब नहि हेबाक चाही। ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि जे गलती ओ सब केलक से गलती अपने सब नहीं करब, से गलती अपने सब नहीं करब।